हमर भाइ बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशामे छी कि अहाँ बड़ आनन्दित होयब आ परमेश्वरके पवित्र नामक सुनबाक लेल आह्लादित होयब। हमरा लोकनि जानैत छी, जहन प्रभु हमरा सबके हृदयमे आबै छथिन, हमरा सभक मन गदगद भऽ जाइए। इएह थिक हमरा लोकनि कोना कऽ एहि जिनगीसँ पार भऽ कऽ ओहि जिनगीमे आबी। एहि बातक लेल संत पौलुस गलातियोके कलिसियाके सिखा रहल छथि। पौलुस एहिठाम सिखाबैत बाजैत छथि कि कोना कहाँ जिनगीसँ पार भऽ कऽ ओहि जिनगीमे चलि जायब जतऽ मृत्यु नहि होइत अछि। एहि बातक विषयमे ओ गलातियो कलिसियाके सिखाबैत संत पौलुस बाजि रहल छथिन। तकर दोसर अध्यायमे अहाँ देख सकैत छी। तकरा बाद इफिसियोक पोथी तकर दोसर अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे एहि बातक देख सकैत छी। इफिसियोके कलिसियाके संत पौलुस सिखा रहल छथि, हुनका बता रहल छथि, हुनकासँ कहि रहल छथि कि कोना कहाँ मृत्युसँ पार भऽ कऽ जिनगीमे प्रवेश कऽ सकलहुँ हेँ, जिनगीके दिस जा सकलहुँ हेँ। आब अहाँ बाजि सकैत छी, हमरासँ प्रश्न कऽ सकैत छी कि ई जिनगी नहि अछि जतऽ हमरा लोकनि एखन जी रहल छी? हमर भाय बहिन, जरूर इहो जिनगी अछि, मुदा ई अनन्त जिनगी नहि अछि। ई क्षणभंगुर जिनगी अछि, कनेक काल लेल जिनगी अछि। मुदा जाहि जिनगीके विषयमे एहिठाम संत पौलुस अहाँक वा हमरा सिखाबऽ चाहैत छथि, ओ अनन्त कालके जिनगी अछि, जाहि जिनगीके कहियो अन्त नहि हेतै। ओहिठाम हमरा सब सब कालक लेल, सब दिनक लेल अपन प्रभुक संगे रहब। ई बड़ आनन्द आ हर्षित करऽवला कथा हैत। मुदा जहन हमरा लोकनि प्रकाशनक पोथीके अध्ययन करै छी, ओहि पोथीमे देखाओल गेल अछि कि नहि तऽ ओहिठाम दिन हैत, नहि तऽ राति हैत, आ नहि तऽ एहिठाम कोनो एहन किछु बात भऽ जायत जाहिमे हमरा लोकनि फँसि जायब। अर्थात ओहिठाम बीमारी नहि हैत, ओहिठाम दुःख नहि हैत, एहिठाम तकलीफ नहि हैत, ओहिठाम किछु नहि रहत। ओहिठाम सिर्फ आ सिर्फ परमेश्वरक नाम रहत। इएह थिक ओ जिनगी आर ई जिनगी। एहि जिनगीमे जब तक हमरा लोकनि छी, जतेक काल तक छी, तरह तरहके चिन्ता, तरह तरहके परेशानी, तरह तरहके बीमारी आ तरह तरहके बात होइत रहैत अछि। एहन केओ नहि छथि जिनका जिनगीमे परेशानी नहि छनि। अहाँ राजासँ मिलबै तऽ राजो कहत कि हँ यौ, हमरो जिनगीमे बहुत प्रकारके समस्या अइ। जँ अहाँ गरीबसँ भेँट करबै तऽ हुनको जिनगीमे तरह तरहक समस्या छनि। एतबे नहि, हर दिन हर तरहक समस्या रहत, अर्थात अलग अलग समस्या मनुखक जिनगीमे रहैत अछि। ई थिक एहि जिनगीके यश आ ओ थिक ओहि जिनगीके यश। अर्थात ई जशमे पढ़ि कऽ हमरा लोकनि नहि तऽ एतुक्का रहब, नहि ओतुक्का रहब। एतद संत पौलुस सिखा रहल छथि कि हमरा सब गोटेके अनन्त कालके जिनगीके लेल तैयार होयबाक अछि। हमरा लोकनि एहि बातक जानै छी। संत पौलुस कहलखिन कि अहाँ कोनो बातक लेल चिन्ता नहि करब, सबटा बात प्रभु यीशु मसीह के पवित्र भंडारसँ अहाँके लेल पूरा कयल जायत। हमरा लोकनि फिलिपियो पोथी तकर 4 अध्याय आ तकर 19 पदमे देखै छी, ओतऽ संत पौलुस बाजि रहल छथि फिलिपियो कलिसियासँ कि जतेक बात अहाँके जरूरतक अछि, ओहि सबटा बातक परमेश्वर पिता अर्थात स्वर्गीय पिता प्रभु यीशु मसीह के पवित्र भंडारसँ अहाँके लेल पूर्ण कऽ देत। दोसर गप हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचार तकर 6 अध्याय आ तकर 33 पदमे देखै छी। ओहिठाम लिखल गेल अछि कि पहिने अहाँ परमेश्वरक राज आ हुनक धर्मक खोज करू, तऽ बाँकी बातक चिन्ता नहि करब। ओ सबटा बात परमेश्वर स्वयं अपन पवित्र भंडारसँ अहाँके लेल पूर्ण कऽ देताह। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर आश्वासन दऽ रहल छथि कि हम अहाँके संगमे छी आ हम चाहै छी कि सदिखिन अहाँके संगमे रही। हमरा लोकनिके जे आदि माता पिता छलखिन, जिनका हमरा लोकनि आदम वा हौआ कहै छियनि, हुनका कारणे मृत्युक तकलीफ हमरा सभक जिनगीमे अर्थात मनुखके जिनगीमे आबि गेलैक। यदि ओ परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन नहि कयने रहतथि तऽ ई तकलीफ आजुक दिन कोनो मनुख जातिक जिनगीमे नहि रहतियैक। मुदा हुनके कारणे ई तकलीफ अहाँके जिनगीमे, हमरा जिनगीमे आबि गेल। बीमारी सेहो आबि गेल, तरह तरहक व्याधि हमरा सबके भऽ जाइत अछि। ई बात किएक होइत अछि कि हमरा सब ओहि जिनगीके चिन्ता केनाइ शुरू कऽ दै छियै? आ एहि जिन्दगीके विषयमे सोचबे नहि करैत छी। आ बहुत बेर हमरा लोकनि एहि जिन्दगीके विषयमे बेसी सोचैत छी आ ओहि जिन्दगीके विषयमे बड्ड कम सोचैत छी। प्रश्न उठैत अछि कि कोन जिन्दगी बेसी महत्वपूर्ण अछि। हमर मित्रवर, जतऽ अखन अहाँ छी ई जिन्दगी भी महत्वपूर्ण अछि, किएक तऽ एहि जिन्दगीमे अहाँ अपन आत्माक उद्धारक लेल प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ आ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ सकलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेलैक एहि जिन्दगीके नींव बड्ड मजबूत होयबाक चाही। जहन एहि जिन्दगीसँ अहाँ पार भऽ जेबैक, तहन जहन ओहि जिन्दगीमे प्रवेश करबैक, तहन ओतुक्का जिन्दगी सदा कालक लेल सैत खिनक लेल अहाँके भऽ जायत। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन कि हमरा सबके ई बात सिखबाक अइ, मुदा हमरा लोकनि एहि जिन्दगीमे आबि कऽ, एहि दुनियामे आबि कऽ ततेक एहि दुनियासँ लगाव भऽ जाइए, हमरा सबके लागैए कि दुनिया कहियो हमरासँ नहि छूटत। मुदा ततेक लोक गम्भीरतासँ एहि जिन्दगीके बुझए लागैत छथिन, ओ सोचैत छथिन कि ई जिन्दगी हमरासँ कहियो नहि छूटत। हमर भाइ बहिन, ई सत गप अछि, अहाँ प्रभुके मानू वा नहि मानू, ई जिन्दगी एक दिन अहाँसँ छूटि जायत। मुदा तकरा बाद की हैत, एहि विषय पर की अहाँ कहियो विचार कयलहुँ हेँ? हम अहाँके डराबैत नहि छी, हम परमेश्वरक ज्ञानसँ अहाँके परिपूर्ण कऽ रहल छी, जाहिसँ परमेश्वरक ज्ञानक कारणे अहाँ ओहि जिन्दगीके तैयारी करू। यह संत पौलुस चाहैत छथि, तहने अहाँ एहि जिन्दगीसँ ओहि जिन्दगीमे जा सकलहुँ हेँ, अर्थात मृत्युसँ जिन्दगीमे प्रवेश कऽ सकलहुँ हेँ। आब आजुक मननके हम एहिठाम विराम दैत छी। मसीहके प्रेम अहाँके जिन्दगीमे बनल रहैक।